मनाएंगे। उहा। ठीक है दोस्त। रे दाल भात चोखा खाएंगे, नया साल मनाएंगे। ठीक है। हाँ रे, मन तऽ छलै कि मुर्गा मंगाएंगे, लेकिन मुर्गा केना मंगैतियै? बाबू हमर खेबे नहि करे है, वैष्णो बैरागी है, ताहि आ दुआरे दोस्त दालि भात रे, चोखा लऽ जा रहल आ मुर्गा आनती तऽ बेसी खर्चा पड़ि जैती ना। आ से तऽ ठीके कहै छै रे। बहुत खर्चा पड़ि जैती। हाँ। मीट मछली तऽ सब खाइते रहै छै ने। आ सब पोरका दिन। देखली नहि, लेग पीस लहाला भऽ गेलै से। हाँ हाँ। अपने में अपन झगड़ा झाँटी कऽ लेला, लेग पीस हमरा दे तऽ हमरा दे। हाँ। ठीक केला, एहि बेर सादे सादी खाना 20 बनेला। रुपया देते एगो लेगे पीस मांगै छै, आ 50 रुपया देते लेगे पीस मांगै छै। एहिमे नहि 20 रुपया लगलै, नहि 50 रुपया लगलै, ई तऽ फ्री के आबि गेलै दोस्त। इएह जगह ठीक रहतौ। घर के सब सामान सब चोरा चोरा बनल बनायल आनि लेलियै। उठा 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 नली। आराम से उतारी है, छिलका नहीं दिए। आ रुकू ये बौआ, रुकू। राखू ना भौजी। हाँ, रखू अहाँ। जा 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 धारे पर। अले। हाँ। हाँ। गंदा नहीं होय के चाही। ई एकदम जे जगह परफेक्ट है। नया भारत के उद्घाटन आइए भऽ जेतै ई? हाँ, आ ये बौआ, अपन सब तऽ चलि अयली। हाँ। अब दुनू दाइ कहाँ आ गेलै? बे देखियौ। अभी तक नहि एलै। देखलही रे, ओ छौरी सब अखन तक एलै? हे, अरे दोस्त, उ सब ठकि ले ओकन जे बात ओकन। देखै एनाहिते छियै। ओहो दिना कहि के वादा कऽ के आ तकर बाद ई देखली घरमे सुतल छलो अपने। इहो ने टेंशन छलै से आइ नया साल आइ हमरा पिकनिक नहि मनेबै। बुझि पड़े जे ओकर बाप जे है आबै देने होतै। अब आँय? बना करके कह दिले कि बौआ ये काम पेट दुखाए है, जल्दी जल्दी आ जाओ, बहाना करी। किछु देर और से नहि। देख ली, एतै तऽ एतने ने, तीनू आदमी मना लेब, की करबै आइ? एकदम एनाही कयने रही। आगे। हाँ बाबू। तोरा सब के घरे मुना रहे लागे। बाबू। बाहर की गेला एला? केना घर में रहिए? देखे नहीं छो मुनिया के कते पेट में दर्द भ रहल छै, तऽ कहली अपना चौक पर जे छथिन ने डॉक्टर साहब, हुनके से देखा दिए। पेट में दर्द होइ छै? हाँ, पता नहीं। तऽ रुक, हम दवाई ला दै छियै, तू सब घरे में जो। बाबू, अहाँ जे छै से पहिलुका जमाना के लोक छै, अहाँके किछु नहि बुद्धि यऽ। केना जे छै से बिना देखायल अहाँ दवाई देबै? आगे हमरा ने बुद्धि है? हमरे जन्म हमरे सिखाबै छै आगे? आय। गे बर्दाश्त कर गे। बाबूजी, अहाँके नहि हम सिखबै छी, इएह कहलहुँ जे देखा कऽ तब हम दवाइ दिला कऽ आबै छी। अहाँ कहलियै जे आइ नया साल के दिन छै ललमुनिया, तोरा घर से नहीं निकले के छौ दुनू बहिन, तऽ अहाँके बात मानलहुँ ने, हम घरे में रहियै ने, नहि ने कतहु गेलियै। तऽ बाबूजी, एहन जे छै से इमरजेंसी छै मुनिया के, तऽ हम देखा कऽ आ तुरत आबै छी दवाइ दिला कऽ। ठीक है, जल्दी आई है आ कतौ अटक नहि जाइ है। बनि गेलौ गे, बनि गेलौ, चल गे। आब के बेवकूफ बना देली। लेकिन सुन ने गे, जा तऽ रहल छियै, लेकिन चटनी कहाँ लेलियै? अगर पापड़ सब बिसरिए गेलियै। हैं? रुकू, एते रह, हम कोनो बहाना करै छी। ठीक छै। बाबू। की भेलौ? कहलियै कि जे तोरा जेबी से पनसोइया गिरल छल। जा हाँ गे, देखी हम भिनसरे से हम खोजे छलियै। हाँ। कतऽ गिरल गे? आया चौकी के नीचा लगे। देख देख, हम कहाँ कहाँ ने पनसैया के खोजलियै। जाने। ठीक है, ठीक है, हम आब। खोजैत रह पनसोइया। आने गे, चल चल लऽ कऽ भाग। चल चल चल। रख, ई रख ले, रख। चटनी आ मुरई सब छै, कचका मरचाइयो छै हाँ, गे। चल चल। सब छै। चल, आइ नया साल के पिकनिक मनेबै 2022 के। एहि बेर बहुत भाई खुशी भाई से खोज लेलियै, कतौ ने पनसैया मिले गे। छोड़ी गे, देखै छ, ई सब ठकि लेलक हमरा। आइ तऽ बढ़िया बाबू से आबैये जे छै ने नया दरके से साल कहि मनेबै। दाल भात खाएंगे, नया साल मनाएंगे, उहा। उहा। दाल भात खाएंगे, नया साल मनाएंगे, आहा। गे छोरी सब गे। हाँ रे। एते देर तू किया कऽ देली? रे आय? तोरा पता नहीं छौ जे हमर बाबू गेटे हमर पर बाबू रहै गेट पर रहै छै, छै। तऽ ताहि दुआरे कते छल कऽ के एलियन मुनिया के पेट में दर्द के बहाना से। हैं? तब निकललिए। आब सोचलिए जे केना हम चटनी लिए आ ई पापड़ सब केना लाइए, तऽ ताहि दुआरे हम तोरी के, पापड़ो लऽ लेलकै रौ। कि ला ने ने गे मुनिया, आर की कहलिए देखी से बुझै दोस्त छी। रे, हे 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 हे। पहिले हे, जूठा तू कर पहिले दिहे। किया जूठा कली आय? पहिले हम खैतियै आया तब तू देखी। खैता। कहलियो ने। जे के मुंह में पानी आबि गेल रे। काइले वाला ई देखी चटनी रे छियै दोस्त। आ ई मुरई छियै, ई मिरचाई छियै। चलतै चलतै। चलते। रौ नून मिरचाई आ मुरई सब लऽ के चलि एलै। ले। कते मजा एतै खाय में। हमर माय छलै शौक से दालि बनेने। हाँ। बुझली? हाँ। एक बाटी निकालि देलियै, सब लऽ कऽ भागि गेलियै। ए, तऽ नहि भात बनेले छलै हमर सास, हाली चोरा के लेके चलि एलै, देखतियै सुधा उठा के। ए भौजी, मौगा देखियौ तोड़ ने देतौ ये। साउस तोहर। हमर माय की केलकै से पता हौ? की? आँय, हमर माय चोखा बना देलकै प्याज तियाज दऽ के आ तकर बाद चलि गेलै जे दालि छौकै लए, एने एने से हम लऽ के बाटी पार भऽ गेलियै। अब हमर माय खोजैत हेतै घर पर। ये भौजी पानि लगाइयो जल्दी, हाँ, नहीं तो ये हमर बाबू के अगर पता चल गेलै, बुढ़वा बड़ दवाई जे छै किने से- के बहाना से हाँ, अच्छा सुनू, सब कुछ त लिए ली, लगा- बैठला लगाओ लगे पता। कुछ कथि पर बैठो भुइये में जा। ये धरती तो से भूल यहाँ गेलै शुद्ध सब। कुछो नहि होइ ये, छै। बैठ बैठ। भुइयों पर बैस सकै छी। छातिए बैठ के देखी देखियौ। देखी केना केना बैठ एना गेलै। कऽ के बैठियौ। ए अगिला बेर भौजी अहाँ छेबे नहि छलियै, हम सब तऽ बाद में जाके परती में दूबि छलै, ओहि दूबि पर बैस के खेलियै। आ तऽ तऽ भराठो कए ले नहि दोस्त रौ। हैया लिअ। हाँ। रख लगा। ले ले। लगा लगा लगा। रुकू ना, रुकू हम ना। पानि दऽ दै छियौ सबके। और थोड़े थोड़े घुसक जाओ। सुनू ना, अहाँ सब बैठू ना, हम लगा दै छी खा। अच्छा भौजी जे छै से सब थारे, हाँ सब पत्ता पर दियौ। हाँ, पहिले पानि दऽ भौजिया के परसे दियौ। हाँ। ए, पकड़ू ना बौआ, ई पकड़ू। नया साल के हैप्पी न्यू ईयर। धो लू। 2022 के। लेकिन ओहि साल जे अपना सब मनेने रहियै, हाँ। ये धो नहीं। ओहि के पूछला कते हल्ला भऽ गेल रहै। हाँ भऽ गेल। झगड़े बेसी भऽ गेल। हाँ। तूहो कहले हमरा लेग पीस चाही, ओहो कहलकै हमरा लेग पीस चाही। आँय, 10 रुपया वाली के लेग पीस केना दऽ देबै? आँय, 160 रुपया हम देने रहियै आ से हमरा मुर्गा के नेंगरी भेटल। रे हमरा तऽ एहि बेर से ए, ओहि छुतके बेर भऽ तऽ गेलै हमरा घरमे। देबो नहि कोइ केलक, खाली झोर दऽ देलक हमरा खाय लए। हाँ। ये तें दुआरे। हम जे मंगली मीट के उ जे रान होइ छै से सेहो ने हमरा देलकै। रान। तें दुआरे ने उ बात कैंसिल कऽ देलियै मुर्गा चावल वाला की? हाँ। आ दालि भात के प्लान बना लेलियै। दियौ भौजी दियौ। भात पड़ि जाइ है दालि पर जाइ तऽ ऊपर से पड़ै है, ओना ओ शर्मा जेतै। अच्छा, हल्ला नहि कर, जल्दी खा लू। मुरई शर्मा जेतै ओना। लाज लागे लगतै मुरैयो से आज बुझी ना। तऽ मिरचाइ पहिले दऽ सकै छियौ ने? नहीं नहि। चाय नहीं दी, अखनी उ करू लागे लगतै। लेकिन ई मिरचाइ जे खैबही बस, तऽ बस, पूरा बस, बस। साल भरि याद रहतौ 2022 के ई मिरचाइ बताइ छियै। छै हमर बाबू जे खेलकै तऽ ओकरा कुत्था उपारि देलकै। रे तऽ 2021 में कुत्था उखाड़लको रे। हाँ। आ ई 2022 केहन में बात मिरचाइ बाजली रे। खेलकै। हाँ, ठीके कहै छियै। घर के बात घर में रखू ना। बाबू हमर 7 बेर जाकर झाड़ा फिर 7 बेर। रे, तोरा लाजो नहि लागे हो कना तऽ भौजी आबै छै। खाइत कला तू झाड़ा झपटा पड़ै छै बक। खाइत कला में लोक एहन बात बाजे है कन। जाइत बात केना नहि कहबौ रे। ई बात सही कहला। जे हादसा भेलै है मिरचाइ खाय के वजह से, कना आओर दियौ ना। रे चुनालाल। हाँ। एने। हम एक दी, बेर दी। दम साइन एने के खेबै। मसा भौजियो के अथी पर दऽ दे पत्ता पर। हाँ, लाउ दे दै छी। दियौ। बोल ने। खाय पी लेल देहना रहै है कसगर। हाँ। कमे बस। ना यहाँ सबके जे हम सब जे है हाँ, एगो मुकाबला दऽ दियौ। कऽ सकै छियै। रे हमरा तऽ एहि बेर भरोसे नहि छलो जे हम पिकनिक मनबै लए अयबो, हम बुझे ब्याह सब भऽ कऽ आ दुनू बहिन हम या सुति तू रहब। ढोरबा वाला मुँह पर खाली भरोसा राख, बुझले? रे जे नहीं होते से हम कऽ देबै। ए तोरा बुते कुछो नहीं तो कुछो नहीं, हमरा बुते सब किछु भेलै। ए देख लियौ, देख लियौ, देख लियौ। कहलकै ढिबरी में नहीं तेल आ किदुन भेल चट्टा कहीं के लिए। ढिबरी में नहीं तेल। हम तऽ अहीं पर जे छै से भरोसा रखलहुँ, तब तऽ आइ हम पिकनिक मनबै लाली। ये बुझे आब नहि दियौ। हाँ एता लग में लग। चल। रुकू रुकू दै छी। दाल भात चोखा खाएंगे, नया साल मनाएंगे, ठीक है? ठीक है। दाल भात चोखा खाएंगे, 2022 को नया साल मनाएंगे। आ मुर्गा चावल रहते तऽ कोन गाना गैतियै? कौन सा गाना? रिखा के मुर्गा पी कर बियर। अच्छा। बोलल जाय हैप्पी न्यू ईयर। खा के मुर्गा पी के बियर, हाँ। बोलेंगे हैप्पी न्यू ईयर। ईयर। लेकिन मुर्गा चावल तऽ हेबे नहीं हो। की करबी रे, तऽ तोरा सबके घर में तऽ बनबे के चाही ने, हमरा घर में ने छुतका रहे, लेकिन तोरा के घर में तऽ नहीं छुतका रहो। बुझलियै अखनी दारूबंदी के जे है पूरा बिहार में तहलका मच रहलै हन, जहाँ तहाँ पुलिस जे है धर पकड़ रहलै हन। ताहि दुआरे कहलियै जे प्लाने आइ कैंसिल कऽ दियौ एहि बेर। चल। बुझलियै? रे रे, बहुत नीक चीज लेलियै हन, दालि साग का। दालि आ दालि आ साग के दुनू के घोटरा बना देलियै। अधमौगत कऽ देने नया छियै। साल में तो पूरा हरियाली रहबी रे पूरे साल भर। इएह ने भेलै विटामिन ए। आँय। अरे, फोरन बड़ सुंदर देने हो कन रे तोहर में। चुनालाल, तोरा देखी तो मोट के फोरन हो रे। सुखल मिर्चा के फोरन है जाय। ओइ छौरी सबके जे हंसी लागे है फुराइ तऽ देखी छौ ने। गे मुनिया। तोरा छौरी सबके ओना हंसी लगै छै। ये छोरी सब क्या जा बोलै छै ये? अपना में नेहा भात लेलियै न एखन तक। अल्लाह छै ये बौआ सकाल। दोसरे पुरना लोग की कहने है कन काम करी सादा जेना निमहि गेल बाप दादा। गे, से मिरचाइ लेबही पैर गे। अपना सबके ताहि है। दुआरे सादा सादी जे है पिकनिक मना रहले नया साल के। हाँ। रे भाजी, ओने से चटनी वाला लइयो, दै छियै हम। अहाँ भात लिअ के पहिले। चटनी खेबा तऽ खटनी होत, बुझला? जो हाँ। खटनी झूठे, तऽ झूठे। 2021 में भेलै। चटनी खेते तहन ने खटनी दूर हेतै। 2021 में खटनी भेलै, 2022 में नहि हेतै खटनी। अरे, हम तऽ कहै छी खा ले चटनी आ भऽ जाउ हमर पत्नी। है जो। केहन बात कहि देलियै छोड़ि के रे? जोकर छियै। ये कनिया और देने के और चटबै। अले, जते चाटे के छौ चाटि ले। बस बस। गे, हमरा दे ने गे। छियै चटनी। गे, हमरा दे ने गे। ए तोरा कथी लेबै ये? चटनी नहि देलक हमरा, देखियौ ने भौजी। चटनी बेसी छै। के देबै दऽ तोहर दियौ। जे छै से। दऽ दियौ, कनि दऽ दियौ, दऽ दियौ। गे मुनिया, तू नहि दऽ दियौ, दऽ दियौ। अच्छा, चुप चुप, हम दऽ चुप दली। मांगे चुरचुरिया चुरा गेलै मुँह में। हाँ रे, बहुत बढ़िया जे छै से फ्राई केने रहिए, समझिए। उठा उठा। लेकिन भौजी के पहले भात दिया दे ने रे। बाबू की हमार मरला जा बाबू जिंदा है रे। बाबू जिंदा, बाबू के मारि देलकै जाके गे। दादा की हमार मरला हाँ। जय। अरे, उठा उठा। केना तू खाय ला करऽ लगली? भौजी के भात दिया दे ने पहले। अरे, पता सही पर रे, सब गोटा सही एक ओ बार। ई बात है। तऽ लगै छै क्या सांस भौजी तो पढ़ै भूखल छलू छै। ने ये मन हम चटपट करे कखनी भाकेलू पेट में। लेकिन सुन ले। लगल रहे। जा हाँ। की भेलै रे? काल्हि वाला चटनी छियै, लेकिन अगर आरू आयलो हतो तऽ केकरो कहिए ने, चुपे चाप खा लीहे। ई बात तऽ तू तखने कहने रही ने कथी के सबसे जे बतियाइत रहियो तखने। नहि केकरो रो भौजी, कमा लेलकै रो। जा, और लिए ने भौजी। नहीं नहीं, जितना खेबै उतने ना। भैया बिना ओकरा नहीं जीजत भौज घोटा है। सही बात कहला दो। दुनू फेट के खेलक ने तऽ मेल आ फीमेल में जे अथी रहल तकर से बाद तऽ जे भैया सब बीकानेर में छथिन, हर समय फोन में लगले रहै छथिन। उठा उठा जल्दी। ये भौजी, चटनी नहि लेबै? नहीं, हमरा नहीं नीक लगै छै। हाँ, दियौ भौजी। बौआ, आ चोखा लेलियै से जा। जो ए घोटी आगे। दियौ दियौ। आ ये अहाँ तऽ गाड़ी किया दै छियै? खैबै चोखा तऽ केकरो से नहि हैत धोखा। शाबाश, गुड मॉर्निंग। यौ, एतऽ नहि रखबै यौ चोखा के झप। प्रेम से बाजू, ए, प्रेम से बाजू कथी हो? देखियौ तऽ यौ। नया साल, हैप्पी न्यू ईयर 2022। ये चोखा पकड़ू नहीं है। ए एक नंबर के ढाली है यो। आ चोखा किया भाग चलि गया? चोखा दे रहल छै धोखा। चोखा खाइ के धोखा। उठा उठा उठा। धोखा मिल गेलै। पकड़ू ये। तोहर चोखा पता पर से भागे दोसरू। हाँ, देखो। धोखा धोखा दै छै। आब खाओ खाओ, बैठू। चोखा बैठू। तोरा धोखा दै हो कर। रखू रखू भाभी। ताहि दुआरे छिटक के भागे हो। किया ना बाली ये खाओ नहीं ये। ये चुना ला रे। हाँ। श्रोता बंधु सब टुक टुक तो कही है। आबै जाओ, अहूँ सब खा लिअ नया यौ साल के। श्रोता देखियौ। बंधु, अहूँ सबके खाय के मन हुआ तऽ चलि आउ। हाँ। आँय? आँय? इतने हिस्सा में ओकरा सबके होत है। यौ, बहुते छै यौ, देखियौ, देल जाले- सग्गा छै, भात ए, एहि दुआरे कहि देलियै से पापड़ पता छै, हौ। आइ ताहि फुलौरी दुआरे कहलियै छै जाले हेतै ताले सैधे जेतै। आ चटनी छै। सबसे बड़ा जे छै से चटनी छै चहटगर। खो गए, खो जल्दी। भौजी, खाउ ने। छड़ी हंसै किया है गे? किया, तोर बात सुन के तोर चोखा छिटक गेल रहते। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब ठीके कहै छथुन। तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै।